देखा रे सरवा रे, रे बाप मरलो अन्हरिया में आ बेटा के नाम पावर हाउस। हाय ई देखा, देख जा सब सामान ओने जा बिखरल ये आ ई फोप काटि रहल ये त। हाय फोप फोप काटि रहल ये, एकरा कोनो एको रति धन फिकर है जे की केना सामान सब के चोरी कऽ के लऽ के चलि जायत। हाय रे देख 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 जा ई छिट्टा में बकरी बच्चा झाँपल छलै आ से ओकरा उघारि देलकै आ अपने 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 उघारि देलकै। रे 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 पोतबा रे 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 तू जे एना सुतल रहै छी फोप काटि के आँय आ सामान सब कोई लऽ जेतौ तऽ तू बुझबिही। बाबा अतै तऽ चलिए। बाप रे अतै तऽ चलिए। उठ उठ ओए एक तऽ भाई की करम केले आँय, एक तऽ हम कोन काम केलहुँ से एतबे टा रहि गेलहुँ, हमर बेटो छलै से एतबे टा रहि गेलै हमरे एतेटा आँय, आ तूहो हमरे एतेटा भऽ गेलै आँय। भैया हमरा जतेक खूटमे जे आयल सब एतबे एतबे टा रहि गेलै आँय, बाहरबे नहि केलै कोइ, 6 फीट के 7 फीट के कोइ भेबे नहि केलै, सब 3 फुटिया 2.5 फुटिया रहि गेलै आँय। तब कनि गो छै तऽ की करबै बाबा? कहलियौ तोरा या तऽ हम कथी लए देने छलियै सुतिए दुआरे आँय, एते जे देखी तऽ देखै छी ई राजमा रोपने छी आँय, अन्ना जे सुतल रहबही तऽ राजमा तोड़े नहि लेते रे। आ एम्हर देख, एम्हर देखी, देखी तऽ आलू छी रोपने, अन्ना जे सुतल रहबही तऽ आलू उखाड़े के नहि लऽ जेतै कोइ। से तऽ सहिए कहै छौ बाबा। देखी पालक छौ एहिमे, एहिमे देखी मेथी बाउग केने छी आँय, एम्हर देखी, एम्हर देखी, देखी बन्धा गोभी रोपने छी आँय, एम्हर आ, एम्हर आ, तोरा सबटा हम देखी तऽ धनिया पत्ता से हम बाउग केने छी आँय। धनिया कहलू की पत्ता, धनिया पत्ता के चटनी बना बना के खायब। आ एना जे सुतल रहबही तऽ कोइ उखाड़े के नहि लऽ जेतौ आँय। तऽ कनि नींद पड़ि लऽ गेलियै। जेतौ ना, नींद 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 पड़ि गेलही, उएह नींदमे नहि दोसर गोरा मौका के चौका मारि दे है आँय। आ ये नहि देखी गाजर रोपने छी, देखै छी, देखै छी आँय, ई गाजर जे कोइ उखाड़ि के लऽ जेतौ तऽ फेर की लेबही? बापके आलुआ हमरा कोनो फायदा भेल आँय? जब अपने ने सुख करब दोसरे सुख करतै तऽ तोरा हम एतऽ कथी लए हम देलियौ। आ एम्हर एम्हर ई देखी, देखै छी टमाटर गाछ है कनि एहन सुन्दर आँय, एहिमे टमाटर फड़ल यऽ आ कोइ जे तोड़ि के लऽ जेतौ तऽ फेर की करबिही आँय? तऽ सहिए कहै छहक बाप। सहिए कहै छियै। आ एने देखी, देखी बछरू के देखी आँय, एकरा जे देखली नहि खाइ है कन तऽ एकरा आटा छीट के खियैते ना। अभी और खेल के और रहि गेलै। तऽ तें ने तोरा हम कथी लए कऽ देलियौ, भरि दिन जे सुतल रहबही सुतले में दिन गुजर कटतौ नहि। पेट भरि जेतौ सुतल में। सुतल में नहि भरतै। आ एम्हर देखी महींस हौ गाय हौ, एकरा सबके देखभाल करबी से नहि। देखी तऽ गायके नादिमे कुछो नहि छै, एकरा एक छिटा के ने सानी मिला देली आँय, तऽ दऽ देबै पेड़। दऽ देबही, दऽ देबही। बाप रे बाप, तोरा पर हम जे छोड़ब तहन तऽ हमर बुड़ि जायत सबटा खेत पथारी रे, सब माल जाल बिलटि जायत आँय। ठीक छै। कहलियौ। हँ। अपना देखी बगीचामे देखी रंग बिरंग के चीज सब रोपल है आँय, रोपल है ना, सब जाय ठीक छै। के रभी तब ना चोर चुहार के पकड़बे आँय, चारू कुत्ता से खुलले है कन आँय, केम्हर से कोन चोर घुसतौ की उखाड़ि के लऽ के चलि जेतौ, तू देखे नहि पेबही तऽ तू की कहबही ओकरा? कुछ कह पेबही? नहि, तो हम नहि कहबै किछु। ताहि दुआरे कहै छौ जागि के रह। हे एना कर, एतै बैस जो, एतै बैस जो, बुझले? हँ। एतै बैसल रहिया, हम कनि आबै छी बैंक से। बैंक से? हँ, वृद्धा पेंशन वाला पाइ आयल है, कनि जाइ छी छोड़ाइए लै लए, बुझल? आ हमरा लए एगो खैनी पुड़िया एगो गाजाके पुड़िया लऽ लिअ। बाप रे, गाजा, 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 दुइये फाँटमे ई पाइद पाइद भरलै, अगर 4 फाँटि दैतियै तऽ हाइग हाइग भरि जैतै। बाप रे, कोनो तू जोकरा के नहि छै, कोनो जोकरा। इएह गाँजा पियत पियत तोहर बाप चित्राके झटकमे चलि गेलौ, अन्हरियामे मरि गेलौ। आँय, आ तूहो चाहै छै मरि जेबे? आँय, हम अकेला हम कते हम भोगबै रौ, कते भोगबै? बात ठीक करै छै बाबू। हम जइयौ? जा। जाइ छियौ, रहिया ओरिया के रहिया। ठीक छै, हम एतै बैसै छी। हँ, आ हे देखभाल करैत रही है सब किछु के, ओगरिया बढ़िआँ जकाँ जाइके के। ठीक छै, ओगरबै। बुझा, हम पोताके हम दै छियै बथानी पर, कहै छै कि एते साग सब्जी सब रोपने छी, कोइ जे लऽ जेतै उखाड़िके तऽ हम अपन पोताके दऽ देने छियै एहि दुआरे कि देखभाल करतै, कोइ नहि उखाड़तै। आ से हमर पोता के देखा ई सुतल रहे एखन फोप काटि के आ कोइ जे उखाड़ि के लइए जेतै कुछो तऽ देख पेतै कोइ नहि देख पेतै आँय बाप रे बाप। लेकिन हम देख लेलियै, हम देख लेलियै कि बुढ़वा निकलि गेलै। अब ई बाड़ी खुला है, आब तऽ एहिमे जाकऽ हम कुछो चोरा के लऽ सकै छी। कखनसँ हम ओतऽ खाड़ छी कि बुढ़वा आब निकलतै तब निकलतै, से जायब साग पात कनि खोँटि कऽ लाबि लेबै बाड़ीमे सँ, लेकिन निकलबे नहि करै छलै। जो बुढ़वा जो, तू जो, आब हम तऽ चलली तोरा बाड़ीमे। केता केता कोना के बुढ़वा, बुढ़वा के बाड़ी में रंग बिरंग के चीज है। एक बेर चल अबै छै 4 दिन लागी भऽ जाय साग ताग रे, कोबी है, मुरई सब सब कुछ है के है। केते बुढ़वा केता केता ई बुढ़वा तऽ गेलै, लेकिन ई बुढ़वा के पोता तऽ अतै छै, बुझो अतै घुमि रहल टहलिया मारि रहल है। आँय आब की करू, एगो आफत गेल तऽ दोसरा आफत सामने छै। कोई बात नहीं, ओनाहिते तो ई बड़ खख्याल है। आँय ओनाहिते एकरा पटा की भाई के आदमी सब पीछा करे या काटे ला कोबी सब। छोना लाल बउआ। हाँ भौजी। कथी करे छी? बाबा कतऽ गेल यौ? बाबा गेलै कनी बैंक गेलै। ओ वृद्धा पेंशन उठाबऽ? हाँ। की करे छियै? ओगरै छियै। कथी सब यौ यौ? आइयो कोबी छै, टमाटर छै, छोना लाल धनिया बउआ। पत्ता छै, मुरई छै। एक मुट्ठी साग काटि कऽ दऽ आयब तऽ नहि होत, भौजाइ है तऽ लग आब, ओतबो नहि करि सकै छियै। नहि भौजी, हम नहि दै छियै ककरो, हमरा बाजतै। गेताय गेताय लगे सीधे उंगली से घी नहीं निकलते, ये माने वाला नहीं हमर बात। हाँ कते बढ़िया आइडिया तऽ है, ई बियाह ला बड़ खख्याल छै, बियाह के बाद कह किया ने पोल्हायल जाय। देखियो हाँ। अगर हमरा खिएबै पिएबै तऽ हमहूँ अहाँके बारेमे सोचब। कथी भौजी सोचबै? हम ई सोचब, देखियो हाँ। अहाँ बियाह करला बड़ तर फरियाल छी न, से लेकिन तऽ अहाँके छियै कोई भौजी। लड़की पूछबे नहि करैया है ना? नहि पूछै छै हमरा। लेकिन हमर एगो बहिन छै। बहिन छै? हाँ, अगर अहाँ कहू तऽ हम ओकरे से शादी बियाह करा देब, लेकिन कम से कम कनी धनिया पत्ता पहिले खोट दिअ रुपो। पहिले बात करू ने भौजी तब खोटब। चटनी पिसबै ये बौआ, धनिया के चटनी। ए अखन नहि छै, अखन नहि छै। हाँ ये तो हम चल जाओ, छोड़ू हटू, आ लगा के बियाह करके मन नहीं यो। बताउ ने। कहली की हाँ। हमर एगो बहिन छै। हाँ। ओकरा अहाँ बड पसंद, अहाँ ओकरा हीरो जकाँ लगै छियै। हीरो जाइते छै? अहाँ ओकरा हीरो जकाँ लगै छियै। हमर बहिन बड सुंदर है, अगर अहाँ कहब तऽ ओकरा से बियाह करवा देब। करबै विवाह? विवाह ला तऽ खकरे छी। खकने छी? हाँ। हे हमर बहिन दूध जकाँ धक धक उजर है। जेना भौजी अहाँ साफ जितना हेतै। हमरो से गोर है, अमेरिकन ए, जकाँ तब लगै है तब उ। तऽ हमरा तऽ कम गोर लगतै। मजा आबि जेतै भौजी। भऽ जेतै। पता यऽ हाँ। अहाँके जे बियाह होत तऽ अहाँके कनिया अहाँ ला दूध लऽ कऽ आयत। दूध लऽ के? हाँ। तब तऽ हम एनाहिते पी जेबै आराम से। सुनू तऽ सुहाग राति में दूध लऽ कऽ आयत अहाँके कनिया तऽ खिड़की पर राखि देत। खिड़की पर राखि देत तऽ पी लेबै तुरन्ते एकदम। ठंडा कऽ पी लेब, नहि तऽ मुँह पाकि जायत। ठंडा के? हाँ। भौजी और की होइ छै सुहाग रात में? दूर जाओ खेला करा, अपने यहाँ छटल छी तऽ हमरा से की पूछै छी? कागो के रहरिया खेत पटक हम नहि देखै हम छियै। सुनै छी तऽ हमरा तऽ दिल तक एकदम मोन होइए कखन हमरा लग आबि जाय। ओहो कागो के रहरिया खेत में पटक नहि छै, हम नहि बुझै छी अहाँके बात। ए, ई सब नहि बजबै, ई सब नहि बजबै। ई सब नहि, ई सब बात हम बजबे नहि करै छी। अगर ई सब बात बजतै हमर बहिन शादी ला तैयारे नहि होइतै। कनि कनि मेथी के खोंटि लै छी की सही में भऽ जेतै ने? हाँ यौ बौआ, अहाँके शादी बियाह भऽ जेत। कहली कि हमर बहिन के अहाँ बड्ड पसंद करी। पकड़ू तऽ आयो मुरैयो है। हाँ मुरैयो छै, आलुओ छै। बुझियौ, एगो मुरई उखाड़ के खेती से नहि होइया। खा लियन तऽ अहाँ लए थोड़े मना हम करबै। से हैत तऽ गेदा गेदा हमरा विवाह करा देबै तऽ ओहि लए तऽ अहाँके हम की नहि दऽ देब, जे मंगबै से। एगो कोबी उखाड़ि दिअ ने, एगो कोबी। कोबी अखन नहि भेलै काटे वाला। बुझ बैठलो नहि छलै मुरई। कते नीक लगतै जे एकरा खेबै तऽ। पकड़ू एकरो सागेमे धऽ देबै ल। हे ई मोल भऽ जेतै, ई मोल भऽ जेतै। मोल भऽ जेतै बा खेला करा कहीं के नहि तऽ जेतै या केतै। एगो कोबी उखाड़ि लिअ बौआ। आइया ये देख, कोबी कितनी गो छै। ई अखन भेबो नहि केलै। कथी हेतै, दू चारि गो उखाड़ि लेबै तऽ भऽ जेतै ये। से तऽ अहाँ जे मंगबै हम से दऽ देब। हँ, खेबै? नहि नहि, हम नहि खायब, हम तऽ खाइते रहै छी, हमरा मोन भरल यऽ सबसे। हमरा ई सब चीज खाइत बड्ड नीक, बड्ड नीक लागत हमरा, की कहै छी। के लागै छै? बड्ड नीक। जेबै ने, दू चारि गो उखाड़ि कऽ धऽ लेबै हम। ठीक छै, धऽ लेब। आ कहिया भऽ जेतै बियाह? हँ। बड़ तर आयल छी ये, लगे कुमार में जे शायद सोहागरत मना लेब अहाँ। ए, देखैए लए औतै तबे कहबै चलै लए स्वागत मनबै लए। उखाड़ि देगो, एके गो, एके गो, एके गो, एके गो, एके गो। अरे तोरी में ई के मौगी घुसल या हमरा सब्जी वाला बाड़ी में? देखा गो, देखा गो, ए बगीचा में क्या घुसल है? हे हाय हाय, क्या छ हाय, इकला इकला तू हाय, देखा देखा देख रे सरवा रे, रे तू ककरा घुसे में छी रे? बाबू, एगो बात छै, हमरा के सुनत ने बाबू। जे भागत एहि बुढ़बा कहाँ से आबि देखा गेलै? जा, देखा जा, कता भागा? भागू, हे केना भागू? हे हे। ए बाबू, नहि मारक ने, ए नहि मारक, एगो बात के चमड़क ना हमर। अरे कथी बात तू कहबे? ई विवाह दऽ कहै छै, लड़की सुन्दर छै। अरे सरवा, या खातिर देखै जा, देखै जा, ई दुइये फाँट में पाइत पाइत भरे है कर हाय, चारि फाँट लगबौ तऽ हगा हगा दे देबो, हगा हगा देबो। के दाइ दाइ, कहाँ से बुढ़बा चलि एलै? एहिसँ ए पहिले 10 गो मौगी, बात हमरा कहै भागत। हे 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 हे, हाय हाय, कहाँ से आबि गेल हमरा की करबै पानी फेरै लए? कहिया ठारा ठारा तू आइ। हे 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 हे, छोड़ दक ने बाबू, बाबू छोड़ दक ने। पकड़े बन तखने। हे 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 बाबू, ए, छोड़ दक ने, विवाह करा दे दे। सबटा तोरे तोरे करनामा हो, तोरे करनामा हो। विवाह करा दे, क्या गो छाँटै छै ई भऽ जेतै। बियाह करा देतौ तोरा? बियाह खातिर तऽ देखै छै हमरा चप्पल पेर के खिया गे हाय, गाँवे गाँवे बौआइत बौआइत, आ तोहर उ मौगी बियाह करा देतौ रे हाय? हमरा विश्वास या करा देतै। रे 16 16 गो घटक तऽ एलौ दरवाजा पर, की भेलौ? सब चलि चलि गेलौ तोरा छाटि के। ये तऽ चले गेलै। आ उ मौगी तोरा बियाह करा देतौ? काल आ बियाह करबै के नाम पर तोरा तू की केलही? सबटा उ लुटबै लगले। ओकर बहिने छै। बहिन बहिने बहिने छै हाय, एहिके मतलब की रे? कोइ रही तोरा की कहने छलियौ? सबटा के ओगरे ला नहि रे, ककरो पैसे देले नहि नहि। हाय, तू किया को कोनो मौगी के पैसे देले अपना बाड़ी में? मोन ललचा गेलै तें। मन सरवा लैत रहिए एहि पोता से, छेड़ पोता हमरा ए कहियो नहि। मरिया बुढ़ा। कहियो नहि हैत। हाय, सरवा नहि तऽ बुझक तऽ सबटा उपटा दैते, आनामे सबटा उपटा दैते सब्जी सबके। हाय, अब अहें सब कहियौ यौ सब्सक्राइबर बाबू, कोइ गाँव घरके मौगी सब एतै आ कहतै हम बियाह करा देब, तकरा की करतै? सबटा सागे सब्जीके उपटा देतै, ओकरा लुटा देतै। हाय, बुझियौ हमर पोता केहन छलै। ओ मौगी आबे ठकि पुसलाके आबे की कहाँ उखाड़ि कऽ लऽ कऽ चलि गेलै, देखो नहि पेलियै मौगी केना फुद्दी भऽ गेलै। हाय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, कोइ किछु कहै तऽ ओकरा बहकावामे नहि जाउ, बुझलहुँ कि नहि? नहि तऽ एनामे लुटा जायब अहाँ, जेनाकि हमर पोता लुटा गेल।